चाहे जहाँ भी रहेगा हमको तुमसे प्यार एहिना अपना आरके जिंदगी रहती है। सब खेल तोरा हम जाओ ना। डर लागे, रुको ना। कथी का डर? अब यहाँ खसि पड़बै तऽ हमहूँ ने खसि पड़बै। जाओ। ओने घुस ना। आहा, ओको माछ देखू ने कते छै, देखी ना। माछे देखे लिए छी जाना घुसकुन कनी कहै छी। हाँ। कहिए तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगा, तुझे मेरी खुशबू से पहचान लूंगा, हमको तुमसे प्यार प्यार हुआ है, जीना दुश्वार हुआ है। वाह। कते नीक लागै छै से कहू तऽ। यहाँ रहै छै ने संगमे तऽ ओहि समयके बड़ी वैल्यू रहै छै, बड़ी महत्व रहै छै, महसूस होइत रहै छै कि साक्षात डायरेक्ट स्वर्गमे जा। नहीं, हम फेर नहीं भूलली, हमरा याद चलल हमरा जनकपुर मेला नहीं लेने। बाप रे, घुरि फिर के वएह बात। नेना जाब यहाँ का यहाँ एवरी छूटि गेलै, पोर साल जेबै दोसर मेला जेबै, ते कोशी पूर्णिमा आबै छै ओहिमे। हाँ, दुनिया छूट जेबै तो जेबै। नहि जेबे करबै, कोनो से कोनो मेला चलि जेबै। यहाँ नाराज नहि भेलै, यहाँ एकदम हँसी खुशी रहै छै। कते अरे सुन ने, कही कौन बाबू के चलते तो बड़ पिटान देते। नहि हमरा हेतै, बुढ़बा तऽ अपन सुरमे धए के एकदम आलूके कुरकुट करे हेतै। कनिया आलू कोड़ लगै सही हम देखलियै ने। हाँ, सही अहाँ देखलियै ने, हाँकि देलियै। हे, उ से नहि कहलू, कोड़लहा। हट न, माता जाइ छियै। कतऽ? हँ तऽ खसि पड़बै तब हम केना करबै? नहि खसबै अहाँ। लिअ पकड़ जाउ। ला भाई, हाथ कसि के पकड़ल रहबै, कते नीक लागे। आहा, ओहिठिना सोना नहि टूटि जेतै? भारी छै, वजन कर छै, लॉस कर छै। वैसे अखनी कोन दशा? वैसे नहीं हेतै, नहि गिरतियै। अहाँ खसि पड़बै ने तऽ हमहूँ खसि पड़बै। साच? साँचे नहि कहै छी। फिन देलकै। हम अपन शपथ देखो कहै ने, चुट्टी टूटि गेल ना। छी। हँ? चुट्टी टूटि गेल। बाप रे बाप, केना के चुटी हम हे तेरी भाला, चुटी के कथी लए घुस पकड़ा गेलै रौ? हँ। की लोहार बिन देलकै ना। हे, देलियै मीर के एकदम कुरकुट कए देलियै मुड़ियो। नहि रहबै गाछ पर, चल। हे रौ, कते नीक हवा लगै छै, केहन मौसम बनल छै। दिन दिन मौसम बनल जाइ छै। यहाँ कहै छै कि केहन मौसम बनबै के रहतै तऽ बियाह कऽ लू ने हमरा। कए लेबै, ओहिमे नहि कोनो बात छै। समय आबै छै ने, इएह अथिएमे कए लेबै। माघ फागुन आबै छै ने, हाँ, चट मंगनी आ पट बियाह। कते दिन से कहै छी, हमरो एक नहि साल नीक से लागैत कहै छी। रहियै। एहिसँ बढ़िआँ जे अपनो आरके भाइये जेतियै ने, खुला आम, कोइ नहि रोके वाला रहितै, नहि टोके वाला। जिल्ला के खर भए जाइ छै। केहन के धनिया बुनने छलियै हँ, आ धनियो से बेसी खरे हे भए जाइ छै। काका। कुछो नहि होइ छै। गोर लगै छै। नीके रह। एगो राम जुलुम वाला चंद्र। बात काका। की करबै जुलुम? जुलुम तऽ वाला। भइए गेलै, खरे टा ई देने। जुलुम के नहि कहै छियौ हम। तऽ बाप रे, ओ छोड़ी कोनो छै फूल चोभी? एहिठिना कोनो ने छलै, एखन तऽ खेतेमे घास उखाड़ै छलै। जुलुम के तरीका छौ। की कहबी तब जुलुम के ने? तरीका देख रहल छी। की भेलै? गेलियै, हमर खेत नहि कटि गेल छौ नदी कता? हँ, हमरे मे अरे ल। अरे ल। हाँ। खेत कटि गेल छै। हम कहलियै जे जेसीबी लगा कऽ ओकरा लाबि कऽ देख लेबै, ओकरा कहबै सरिया दै, अब बोल्डर करेटिंग कए दियै एकटा से पानि धक्का नहि मारतै। से ओहि कता पीपर गाछ नहि गिरल छौ एकटा? हँ, तोरे वाला। ओहि हमरे भित्तामे। हँ। ओहिठिना एकटा छौड़ा छै केन। हँ। आ ओ छौड़ी छौ। हमर फूल चोभी। फूल चोबी से देखल नहि जाइ छै, तना तना ओ सब दृश्य कए रहल। पागल छी तू रे? हमर। पढ़ल लिखल बेटी हमर एतेक बढ़िया, ओहनो काम लोग बुझि नहि छौ तोरा। हमरा? हट, बुढ़ लेला ककरो उखाही करै लए भिड़ जाइ छी। केना के तोरा काका समझेबो बात? केना तू के बुझ। समझेबी कहियो? चल हम देखिए। देखलहुँ न छियै जीवन चल मे। चल, तू देखिए, तोरा विश्वास नहि छौ ने? हँ। जोर से बजबी ने तऽ ओहो से सुनि जे तू कनिया हटल छै। ठीके चल ने। कहै छी तू। एगो एहि रौद में झूठ बजू शुरू जरै छौ मुंह पर। चल काका। चल तऽ देख। देखलियै ने। तऽ तोहाँ देखलही तऽ हमरा कहै लए पूरा एलही? लीची लात। तोरा विश्वास ने, हम कहै छियौ, तोरा विश्वासे नहि छौ। ओकरा आब पकड़ कऽ दू थप्पड़ दऽ दी दुनू टा के। चल। चल ने, तू देखिए, एहि दनी, एहि दनी, एहि दनी, आ ने तोरा देखा। बाप रे बाप, जुलुम बात छै रे चौरी, तक ढेपा फेकै छलै है तेना देह पर। ढेपा फेकै छलौ? तू ढेपा लगल हम आ तखनिये से पार छौ। पार भए तऽ तब तू बात के ने बुझै छी? मन के हमरा तऽ बहुत की कहबो। हेरो रो, हे देखी, हे देखी, ओतऽ देखी, देखा पड़ै छौ, सुझै छौ? हँ हँ, ओहि गाछ पर कहै छी ने ठाढ़ भेल। रसे से बोझ ने, रसे से छियौ तोहर छोड़ी। हम तऽ वएह रसे से, रसे से बोझ। ओहि छोड़ा के हमहूँ ने चिन्है छी। हे रौ छियै के ओ? हमरा ओकरा हमहूँ ने हाथ- चिन्ह रहल छी। पकड़ि कऽ ओकरा एक बेर लामे ऊपर। तऽ तू चल ने पहिले ओकरा अपने चल पकड़ा। ने, जँ हम छियै तऽ तोरा डर की छियै? चल नहि देना। नहि खसबै केना कऽ? आइए ने हम देखा दै छियै ओकरा, पकड़ने नहि हेतै, देह स्थिर नहि रहै। अस्थिर से अस्थिर से। ई सजाय की से छियै? हँ, उएह छियै। आब हम लगसँ चिन्ह गेली। नीचे ना। आगो बाप को कहै छै कि देखी ना, तीर कते धरती नीक। पे चाहे जहाँ भी रहेगा। आहा। बाप रे बाप, कते नीक लगै छै देखे। अहिना अपना आर के जिंदगी रहती है। ता तेरी। देखी ना, चुमा लऽ रहल के। अइया। आगा बाप। सुनै नहि छी? उतर नीचा, उतर नीचा, उतर ने नीचा, उतर ने नीचा। ओने चल ने। हम देख, हम देख। उतर रही तऽ उतर ना। रन बंद पकड़ा ना हो। पकड़ा तऽ चलबै केना गोती ऊपर? जा ना, हाथ ला ना, भाग ना, भाग बुढ़वा आबै हाथ ला। हम ओने बैठ। ओने कतऽ देख, ओने। केना के उसने। ए या ना ना, देखी। आराम क्या करे? औ बाप, धिया पुता संग। ओ जना यार, ओ जना बाप, बुढ़वा के पकड़ ले, भाग यार। आना मैं क्या बाबू लगलो एकदम। तखनी से एक दाय, दू दाय, तीन दाय लगल छै यार, भाग। नहीं चल। हे, हम जाइ छी। भाग तू, जान बचा के। जाइ छी रे। अरे सुन रे, रे। राम करण बाबू। या ना, या ना, या ना, तऽ या ना, आ तऽ या ना, तऽ या ना, आ तऽ या। पकड़। या तऽ पकड़ ने। खेला करै छी चोरी, खेला सब खेल तोरा हम कहै छियौ तऽ तू सुनै नहि छियै। गेलै घर ना गेलै, पकड़ ने, सिखाबै छी। कोना गेलो? गेलो कोना? ओहि दादा ढुक ना गेलै ओहि दादा। गेलो कोना? घर ओहि घर। ओहि नहि भागल देबै हम, ओहि नहि कतऽ जेबही? पकड़े ने, पकड़े ने, पकड़े ने। पकड़ न तऽ उ ना दौड़ सकै छी हम संसार। राम करण। अरे ने पकड़ छी, पकड़ न अपना सब, तू पकड़ न, हमरा तऽ डर डरे ने गेलै। के छियौ छला? चल चल जल्दी ऊपर चल न, ऊपर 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 ऊपर। यागो काका, यागो। चल ना, ये लियो हैया। के छलौ छला, बोल। निकलि गेलै ई। छलो के? हमरा छौ, सोर करी न, सो लग में छौ, कतऽ छौ? सोर करी। राम करण। कतऽ छै? या ना। तो पढ़ी ना तऽ कोइ बाप आबि नहि जान बचेतौ तोरा। के छलै? के छलै? ओ छला चले। के? राम करण। कतऽ के? आ कतऽ के? ओ मिलन चौक का। मिलन चौक के? हाँ। ओतऽ से तोरा यही घर दऽ कता खेत छौ गे? ओतऽ से तोरा मर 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 गेलै तऽ भले गेलै, मर न। फेर ई काम करबही? कान पकड़ ना कहियो। फेर के छी? कते दिन से रहले है ये प्रतिष्ठा। कते दिन से? 2 महीना से। 2 महीना से केना करबै की हमरा कजर से फटकार लियलू खेत? हम क्या नहीं गेलियै कते पर से फटकार ली? आँय? की कहे छै रे रामचंद्र, हमरा धिया पुता के तू नजर पर चढ़ा न रे जी, हम नजर पर चढ़ा न रे जी। बूढ़ बकरी हुड़ल से छठ मर न जो। छै छोड़ा धनिक मनी, धनिक मनी के छै? नहीं छै, ओकर बाबू बंगूर पोसे छै। तऽ तोहूँ सुगर पोसि दिहे। बंगू ओकरा बिसरबही ओहि छोड़ा के? नहीं बिसरते, मर न दही, कोई न देखै छै। बिसरबही? गार न दही। आँय? केना के दिन के 2 महीना के प्यार बिसर जो। कहै छै नहि बिसरबै गो। बिसरबही? बिसरबही? आँय? बाबू हमरा आइ दिन रह ना। उसका मार देबो तू चिन्हली नहीं। मारबही अब फांसी तांसी जाइ छै। करबी कर। नदी में डूब के मर जाबो। मर ना। बाजार रह जाबी। ठीके कहै छौ, ठीके कहै छौ, ठीके कहै छौ रे, सुन। मर न दही हम कहै छी। रह जाबी मरबा। जानि बाप कतऽ गई कलंक उतर रहि जेतै ठीक रहतै, लेकिन उ बाप। कलंक तऽ नहि लगेतै। नहीं लगतै गो। आँय? देखी दे, आइ से तू छोड़ि दही ओकरा, आ यदि दोसर दिन आ पकड़ा नहि तऽ गेल, हम ही मर जबो तोरा। दोसर दिन पकड़ा गेलही नहीं, काटि कऽ एहि नदी में बॉल तर में गाड़ि देल जेतौ। गाड़ि देबही काका? गाड़ि देबै एखन ये मन कह। जरि गेल छै। जरि गेलौ। छोड़ देब। उनटे छोड़ि तोरे देबही? हमरा बाटे फोन तोन नहि करबही? नहीं करबै। मोबाइल से संगमा कानवा नहि हरा गेलै कोनो के। रहो, लेकिन रह। धन हरा गेल। छोड़ि दे। ओ नीके भेल। आब नहि देबै मोबाइल तोरा। चाची मोबाइल ताके ना। नहि। कतऽ जाइ छी? ओहिमे। फेर बना के घर चल। तो ताकि के लाइब दे। हाँ तऽ लाइब दै छौ मोबाइल, की करबी हमर मोबाइल? चप्पलो हुआ नहीं रहि गेलै। चप्पलो लाइब दै छौ, मोबाइल की करबी? नहीं लेबै। जल्दी मोबाइल चल निकल, चल चल। ये हम तोरा घर पर बान्हि कऽ बेसी किछो नहि कहियै, कथी लए जवान जहान छै, नहि बुझै छी दुनिया जमाना छै खराब। ओहो डर यऽ। डर तऽ सेहो छै, आ बात छै जे तोरा जे छै से पर गड़बड़ भए बियाहो कहलियै, कहै छै ई अथी पास कए कऽ तब करबै। कह ने तब कोन तऽ भाजी सीधे उएह जेना लीला हेतै से भेलै। बियाह शादी कए कऽ ओ क्या देबै? एकरा जे छै से हटा दैके छै कि नहि, जुति मिलतै ने। हाँ। ओहि छोड़ा के बाप से गप कर आ जुति मिलतै हेतै। तऽ जाय। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।